गेदा गेदा ई नहि नवली दुल्हिन ई कतऽ भागल जाइ है असगरे। ई केकरो पुछबो पाछबो नहि केलकै। हमहूँ एहि घरमे सुतल छी, नहि हमरा उठेलकै नहि घरवलाके उठेलकै। की बात है कनी हम बौआ बौआ रे बौआ। हाँ। एम्हर का। हाँ, की भेलो? एम्हर। कथी लए नचै छी तू ओना? बुझा कनिया कहाँ गेलो हन? कनिया कहाँ गेलै? हाँ। कहाँ घर में कहाँ हो, कतऽ गेलै नहि देखली तू? मतलब तोरा लग छल तू नहि देखलही जे कहाँ जा रहल छौ? हम छलियै सुतल तऽ हमरा नींद में कनी देखलियै कतऽ तऽ ओ गेलै। अकेले आइ मुहे देखलियै ओकरा भागल जाइ छलै हन। कनी आइ मुहे। तै मुहे कतऽ गेलै नहि रोकली ग तू? बुझा कहाँ मुँह तऽ गेट पर आबिते छलियै तब निकलि गेलै। कह तऽ तू अंगना में देखै छी कि जा रहल है आ तू जे है से चुपचाप रहि गेली कि जेथी पाछा पाछा कतऽ बुझा गेलै? हम तऽ बुझलियै तू चलि गेल छी आगे ताहि दुआरे तऽ चल ने। चल चल। देखियै। चल देखै छी कतऽ गेलै। चल, तू हो जे छै ने चल ना जल्दी। कहाँ अंगना गेलै या? केम्हरे गेलै हन? हे भगवान, कहिया जे हमरा छुटकारा मिलतै एहन ससुराल से? हम तऽ पागल भऽ गेली हन। खैर जाय दह, जकरा से बात करैके छलै ओकरा से कनि बात कऽ लै छी हम। हेलो। हेलो। हाँ, कतऽ छियै अहाँ? अरे हम कतऽ रहबै, जा रहल छी कतौ मरे लए। जा, अहाँ जा, तऽ जा। बियाह कऽ के चलि गेली ससुराल, लेकिन हमरा बारे में सोचलियै एको बार कि केना पागल जीतै भऽ गेलियै अहाँके हन अहाँ दीवाना? की जेहन एहन बात बाजि रहल छै? हाँ, हम पागल भऽ गेली अहाँके प्यार में, अहाँके चक्कर में। जाइ छी हमर जहर चक्कर में? माहुर खा के कतौ चलि जायब हम। अहाँ जहर किया खेबै? जहर तऽ हमे खा के मर जायब। हाँ। कियाकि आब तऽ अहाँ तऽ ससुरारि बसा लेली, की जहर वाह खायब? रे वाह, देखी देखी ओतऽ आबि कऽ बतिया हो, केकरा से बतिया हो ने केकरा से बतिया हो। शरम नहि लागे हौ? आँय सुनू तऽ, बुझा कऽ जब तऽ। अहाँके जे दोसरे से बतियाए के छल ग तऽ हमरा जरे केले बियाह केली? हमरा बियाहे दिन कहि देती। आँय। हाँ हाँ, नहीं करे छै हम अहाँके पसंद और कुछो। नहि करै। अरे हमर तऽ जिंदगी नरक भऽ गेलै हन जहिया से अहाँ साथे बियाह करके घर में आबेलो हन। वही वही दिन ने हमरा कहि देती अहाँ, आँय, जे हम अहाँ जरे बियाह नहि करब। अगर ई जे है से हमर जिंदगी नहि ने बर्बाद होइत। तऽ आँय? जे बात के तू कहती रह ना जे हमरा नहि पसंद हो। अरे ई तऽ मजबूरी बियाह छलै ना, ई तऽ जोर जबरदस्ती बियाह भेलै। कि हमरा से कोई कहल के बार कि तू केकरा से प्यार करै छी? अहाँ तऽ हमर नाम गाम पूरा हंसौली। आब नाम जे है से- गाम हंसावे के एहिमे कोनो बात नहीं है। तलाक देवे के हमरा दऽ दियौ, कियाकि हम अहाँके पसंद नहीं करै छी। हम अखन तक अहाँके अपने अपन स्वामी रूप में नहीं स्वीकार नहीं हम, समझलियै? हम अखन के फोन करै छियै, बुलाबै छी अहाँके भाई के आ बाप के। देखियौ। बुला लियौ। कथी कर लेते हम बाप भाई? सार के जल्दी में जे नहि कोन होइ छौ, नंबर है। शरम नहि लागै छौ? भक। केहन आदमी छै, पतित आदमी छै, पति। हाँ गे, चुप ना माय, चुप ना। पति तकर बेटी नहि भगे। चुप, फोन धरबै छी, चुप। हेलो बाबू। हाँ मेहमान, हम छियै। हाँ, हम नहि बुझै छी कुछो के बजै छी नहि बजै छी। देखियौ, अहाँ एना पहिले किया खतम। बोलै छियै यौ मेहमान अहाँ? अरे दुख बीतल है हमरा पर, दर्द बीतल है हमरा पर, तऽ हम नहि बुझै छी। देखियौ, अहाँ पहिले देखियौ। चुपचाप जे है से हमरा घर पर आउ। की भेलै छै? अहाँ आउ ने, देखियौ ने पहिले अपना बेटी के करतूत। की भेलै? हमर बेटी की गलती केलक? बहुत बड़का बात है, अहाँके हम फोन पर नहि कहि सकै छी। अहाँ घर पर आउ, घर पर आउ, अहाँ आउ, अहाँ अपना जे बेटा के लऽ के आउ। ठीक है, हम आ रहल छी, आ रहल छी। जल्दी आउ। ठीक है। भऽ गेलै, भऽ गेलै हाँ, बात। अबै है ने आब तब अहाँके फैसला होत। अहाँ अरे पहिले हाथ छोड़ के बात करू, हटो। कथी हाथ छोड़ के बात? खाली ना हमरा जानो स्वामी नंबर से गली हाथ छोड़ दिया हमरा हाथ। सुनू, पहिले गलती अहाँ में नहीं है ना हमरा में गलती, सबटा गलती अहाँ भाई के है बाप के है, बुझलियै? हाथ छोड़ दिया। ई मुसीबत हमरा गले लगौलक। चलू अहाँ घरे। हाथ छोड़ो आगे हमर। कथी हाथ छोड़ू पहिले, चलू। ओ बाबू, आखिर और- की बात है? अरे- एना एक बाइक के हमरा कहै छ चल चल। अरे हमरो फोन केने रहो बोली मेहमान, बड़ा गोसायल रहो। हमरा लागे छौ पेटिया नहीं देलियन उएह पर लागे गोसायल हो, तें धर पर पर फोन करके कहै छै अहाँ आबू अभी के अभी प्लीज। ठीक है, चला देखै चला। छी आखिर बात की भेलै। हमरा आगे पीछे घुरिया रहल छियै। आगे पीछे केना नहि घुरियाउ? चुपचाप जैसे बैठल रहू, अबै अहाँके भाई अहाँके बाप तब जे है से कोनो जे फैसला होतै। की मतलब? अभी जे कतौ से चलि जाय अपने मने, कोनो कतौ चलि जेतै तऽ की जवाब देबै हम ओकरा? एतना एकर मतलब छै जे ई सब चलि जेतै फेर हम भागि जाय कोइ दुआरे कहै छै हटू ना। हाँ, अबै तऽ हेतै यार। हाइट के रहू ने, गर्मी लगै छै हमरा। साइड के रहब। फिफियाले अबैत हेतै। बुझत दुनू, तऽ? आबऽ ने दियौ। बड़े मुँह टेढ़ कऽ के जे बजै छी सब निकलत। हाँ, आबऽ दियौ। बकरी लऽ के भागत आबि रहल छै ना। मोबाइल से से बतियाइए, जेना कहियो यौ बतिया। बाहुन। हाँ, आउ आउ आउ, प्रणाम। नमस्कार। प्रणाम। नमस्कार। आउ, आउ। माय समधी, गोर लगै छी। नमस्कार। हमरा किया गोर लगबै? जा, देखियौ जा, केना जा। बोलै छियै यौ समधी। केना बजै छै? कोनो गलती भाई तलती लगैया भऽ ना। गेलै की? लिअ लिअ, इएह ले फोन केने रहियै अहाँ। कोनो सामान उमान ला रुसि तुसि गेलियन तऽ हमरा पहिले कहती रहे, लड़ाई झगड़ा करै के कोन बात छलै? सुनू, कोनो आँय? सामान ले रुसा रुसी में है पूछियो अपना बेटी से हमरा लागे छै पेटी नहि देली बुआ तै गोसालो अपन बेटी के बेटी समय नहीं बता। बेटी नहीं पेटी पेटी नहीं कहै छी बेटी पूछियो की बुझियो भेल समझ हमर के बेटी नहि पर किया गोसाल छै अहाँ बताउ तऽ पूछियो अरे पूछियो धिया बेटी पुता से है अखन नहीं बुझे समझे कोनो बात भऽ गेल की जब अहाँके बेटी ककरो दोसरे से जे बतियाइ छल तऽ हमरा जरे कैला बियाह करा देलियो यो, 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 एना नहि बोलू मेहमान आ पूछू अपन अयो हमर गाँव में के एना बाते नहि भेला तो एले ससुराल में एले तऽ एहन बात करे लगती बाबू ओ हम झूठ बाबू, नहि कहै छी हमर बात पूछियो सुना ना। की भेलै दा बोलते तू बोलियो किया हिनका बात सुन के आबि गेल हन एतऽ हाँ हाँ अगर नहीं एबे गे मेहमान गोसाल रहे के जा अभी का भी आबू ते नहीं गे जेना मन हेतै ना करब हाँ तऽ जब तोरा सबटा बात पता चल गेल तो एकर बात हमरो भैया तू सुन ले कहलियो आब हम ई घर में नहीं रहे वाला छी जा जा केहन बात देखी, निकलै छै देखी। समझ तऽ नहि गेला हम की ई मर्दावा बुते नहीं रहब सब बात देखियो देखियो बेटी गे देखी। गे तोरा दिमाग उमाग सठिया गेलो हन जेकरा से एक बार लोग के बियाह शादी भऽ जाए लोग ओकरे साथे निभावे है आ तू केहन बात कर हमरा नहीं रहे के तोरा कह देलिए से कह देलिए आगे तोरा हम रहे पड़तो आखिर की बात है जे तू एकरा साथे नहीं हाँ, रहबी पूछियो, पसंद नहीं हो नहीं घर पसंद परिवार है ठीक हमरा नहीं नहीं घर द्वार पर ठीक नहीं है देखी रे देखी अरे घर परिवार नहीं ठीक है कि गई या घर बढ़िया आ आ तोरा तू आखिर की चाहे छ हम जे कहने छलिए जे छोरा से प्यार करै छलिए ओकरा से तू हमरा बियाह करे हमर जे मारा सनक तो जहर खा के मर जब बात खत्म मरबो तो मरबो सबके हम जेल में देखियो फंसा के अपन जे है से केहन बदनामी करल है हमरो देख सबके रे बउआ बदनाम देखी करल है। रे दिन जमाना के खराब चाहे के तोरा हम घर पे भेजलियो कि घर पे बढ़िया से रहते अहाँके जे केना बेटा छै ना जे हमर बेटी एहन छै तऽ हमरा घरमे किया फांस लगल हमरा बेटा अरे हमर बेटी ओ नहीं रहे कि केहन कठोर भए गेलै छौ अखन तऽ ने बढ़िया जा केहन धोसिया भए दूसरा बियाह करब हम जेना घर से बतिया छली तोरा कहने रहे करे ने बियाह ओकरा से किया ने कहने हमर बेटा नहीं पसंद छै ये में भतरवा से 10 गो रखना बता आ ये तोरा ई दुल्हा नहीं पसंद हो तोरा हम कहलो रे बाबू हमरा एकरा मुँह से नहीं रहे के देखी रे देखी रे मंगरो तू अपने समझा पगला जेबै हमरा नहीं रहे के कहै घर छलियै में ओहि समय में एकर दिमाग सठिया तठिया गेलै हन आँय तू अब अगर हमर बात नहीं समझ बुझे छा गे हे गे तो ससुराल भेजलियो कि सुख से रहते दुख नहीं हेतै एको रति अच्छे तू कहै छै हम नहीं रहबै ए सोना सोना के लड़का पर आइ गे रवि यार हमर माथा खराब भऽ गेल यौ बाबू चुपू मेहमान। पहिले ते अहाँके मालूम छल गो कि हमर बेटी दोसर तेसर से बतियाई है तऽ ई मुसीबत हमरा गला में कैला देली जे हम टोला यौ, हमरा- पड़ोसा सौंसे बदनाम भऽ गेली अरे पाहु देखियो ओहन कोनो तरह के बात नहीं कन अरे धिया पुता है केकरो से बतिया उतिया होते ओहि दुआरे अहाँ गोसा गेलियै हम समझाबै बुझाबै छियै अहाँ स्थिर रहू अहाँ वाला बात नहीं बुझे है आ जे इज्जत चलि गेल से रहऽ वाला है एना नहि नहीं बोलियौ बात मेहमान। आय आय समझू ओन्ने कथी भेल करे लगे रहे अहाँ सब की हम भेल? नहीं रखब तऽ नहीं रखब घर में सठिया गेल इधर आ, हे, इधर आ, कथी बाबू। भेलियौ? हाँ के देख दाय कते मुश्किल से तोर बियाह शादी करबेलियो कते पैसा कौड़ी खर्चा भेले तोरा मालूम हो कि नहीं मालूम हो से एको रति आ- देख एकरा मालूम माया दरेग नहीं हो तोरा एको रति जे घर परिवार नीक नका बसा आँय बियाह शादी करवा देलियो आ तू जे लड़का के बारे में तू सोचै छी केहन है नहीं तू बुझे चाहे छी आँय एक नंबर के चोरू चक्का है कन 10 को समाज छोरी में आगे के सुनते तऽ पीछे नाक करैत कटा रहै है उ। आँय कोई अपन गार्जियन चाहे है कि हम अपन बच्चा के ढकेल दू गड्ढा में नहीं ना चाहे कि तोरे दुआरे ना बियाह शादी करवा देली कि सुख परिवार से जीवे ताय हो भैया तऽ ई सब बात हमरा पी आगे किया नहीं कहला देख बुझी हम तोरा कहियो जे गांव घर के लोग हमरा कहलकै देखलिए सुनलिए जब पता करे गेलिए तोरा बारे में आ ओकरा बारे में तो हमरा कहलकै कि ओहन लड़का है एहन है जे नहीं बेटी के अति बहिन के अति में बापो सास में लगाओ। ना मानने रे आँय? तो भैया हम अनजाने में आके बहुत बड़का गलती तू कर आके देलियै एहन तरह के बात करे छी ससुर में रहे देतो तोरा के आँय? भैया तो हमरा बचा लिया अब हम कतौ नहीं जेबै यहाँ से आइ अरे त गुंधन पर छियै ने घुमू एन्ने एन्ने जा, my, ओत्ता ठीक नहीं है। फुसर फुसर करू बहिन लगन अहाँके बहिन के हम नहीं रखब कहली हम लऽ जा, जाय जा, my, नहीं, केहन एना बात किया करै बोलै छी? छी, समझी आँय? ना। अरे केना गलती बोलै? केकरा से नहीं होय है कन आँय? बहुते हम गलती देखली लेकिन अहाँके बहिन से नहि देखली देखली। अहाँ जान बुझि के हमरा बेटा के गर्दन में ढोल बान्हि देली अरे my नहीं, ओहन देखो, बात नहीं बच्चा छै छै उ। जे भेलै से भेलै ओकरा बिसरि जाओ आइ दिन के बाद एहन तरह के कोई दिक्कत नहीं होत हम कोन हाथ में नहीं रखब त नहीं रखब अहाँ किछु बीत जायत लेकिन अहाँके बहिन के नहीं रखब ए, एना नहीं बोलू समझी समझी अहाँके गोर लागै छै हमर इज्जत बचा लिअ ए अहाँ हमर पाग सम्हारि लिअ बेटी समझी के पाप कर दियौ प्यार ए, की भेल एक बेर गलती है जे माफ कर लिअ समझी हम गाँव करबै घर नहि, जाउ ए, जाउ। गाँव घर में सुनते तऽ की कहते हैं बेटी के लगा अहाँ नहि सोचू तऽ की कहत गोर लागै छै अहाँके। कुछ जे अहाँके खानदान उड़ा उड़ी दे बेटी के एहन बात नहीं बोलू समझी रे हमर पाग बचा लिअ गाँव घर में सुनते तऽ की कहते बड़ नीक कहते कहते देखिए कछुआ के बेटी कते सुंदर करै छै हम नहीं सोचने रही कि हमर बेटी एहन करते हैं समझी पहले हमरा माफ कर दिया कहै छै ने उठ गेल ना तऽ जेल से ओकरा मारे लगबै हन भले हम मारू जुतिया बुआ के कुछ नहि जाउ। समझी नहीं छियै जी इज्जत बचा लिअ हम कुछ नहीं छी कुछ नहीं आगे छी पैर पकड़े छियै आगे पैर पकड़े छियै पैर हम किया पकड़ै छै पैर पकड़े अरे छियै नीक लागले हो ना तोरा अच्छा लग रहल हो आँय बाप के भाई के जे बेइज्जती कर रहल हो तोर सस सास आँय एहन करदानी तू करे के छलो तऽ ओते कर लेते रहा। किया तू कैला एतऽ पे आके? गलती भऽ गेल हमरा से। देख केना बेइज्जती कर रहल है हमरा सबके, तोरा नीक लगै? माफ कऽ दिअ। अब हमरा से गलती मांगला से कुछ होतो? जो मायके पैर कहियो पकड़ ना। ससुर के या सास के। ए समधी, माफ कर दिया हमरा यार समधी। कहला ना हम अहाँके कहले जाय ला, हियाँ पर बैठ, हियाँ पर कहला। मेहमान, हमरा से गलती भेल है। उठू, उठू, उठू। हमरा इज्जत बचा लिया। अच्छा, उठू, पगार उठू, उठू। चलू, चलू, उठू। फिर एना नहि करबै। अच्छा, सुनू, सुनू, हम माय से बात करै छियै, सुनू। ठीक है। अहाँ नहि काटू, अहाँ नहि काटू, अस्थिर से रहू। बैठू भैया, बैठू, बैठू। सुन ना माय। कथी? देखी, आब जे भेलै से भेलै। हाँ। अपनो इज्जत हो गाँव समाज में। आब जे है से बेसी जे विस्तार करबिही तऽ लोक हाँ। हंसतौ, नहि नीक कहतौ। आब जे भेलै से तू भूलि जो आ हमहूँ भूलि जाइ छी। नून तेल लगा देलको सारा ससुर तऽ बूढ़ भूलि गेल हे। आब उ छोड़, उ बात के छोड़, की करबिही? हम नहीं देखी, रखब। देखी, गलती के एहसास भेलै। हट। सुन ना, सुन। अरे हमरा मार दिया लेकिन छोड़ ना। हट ना, कुछ छोड़े ला हम। ना। हम राख नहीं सकब हर किस। आब देखी, गलती के एहसास भेलै, पैर पकड़े हो, माफ हमरा कर से दे, माफ। गलती भऽ गेल, हमरा हम माफ कुछ नहीं मांगै छी, हट, छोड़। माफ कर दे ने, भऽ गेलै। बेटी समझ के पाँच माफ नहीं कर रखबो दिया। तऽ नहीं रखबो। माय आब गोर पकड़े। बेटी ए समझ समधी, के रख लिअ, की भए गेलै? गलती माफ कर देख दियौ। लियौ, एक बार गलती तऽ भगवानो माफ कऽ दै छै, ई तऽ इंसाने छथिन। दाइ, माथा पर। एक बार माथी माफ कऽ दियौ। बुझा कऽ दाइ। तोरा मन इएह छौ ने रखै के? आब की करी, बात के विस्तार करबिही? बुझियौ अरे माय, अरे एक बार गलती बेटी भऽ समझ गेलै। के माफ कर दिया हमरा। अरे आज ही बेटी एहन गलती करते रहता, हम माफ नहीं करती है। चल। कह तोरा दियौ गलती समधी, हमरा माफ है। खानदान ओहने है। माफ कर दिया माय, हमरा। माफ अरे कऽ एक बार दही ना। गलती तऽ भगवानो माफ कऽ दै छथिन, ई तऽ नून इंसाने तेल छै लागि माय। गेल हमरा दुनू दुनू के बात से सुनि के, सार के ससुर के। एना तऽ तू राख, हम नहीं रखबो, बात खत्म छौ। आ रखै ला कहै छी ना तऽ एके शर्त पर रखबो। की शर्त बोली? हाँ, तू ओकरा बाप के पूछी केना रहतै आ ओकरा भाई के पूछी, ताहिके बादे रखबो। आइ के बाद हमर बेटी कोनो गलती कोनो नहि गलती करतै। नहीं कोनो करब हम, गलती क्रिया खाइ हम छी, कोनो समझा गलती देलियै। नहीं करब। गलती के तऽ हम न बुझू घर से भगा देब, हम नहि रखबा मुँह ने। आ एना आके जे चलि के करतै तब की करबै? नहि करतै, हम समझा नहीं देलियै हम करबै। तरीका के। ठीक छै, तऽ एतना पर रह जाइ जो। आ आगे चलि के जे गलती केलकै तखन अहाँ सबके पता चलत। ठीक है समझे। आइ उठ, जा घर जा, माता जा तू। हे बुच्ची, आइ के बाद गलती नहि करिया, बुझली? नहीं करबे बाबू, एहि के बाद हम गलती। अगर इज्जत बचा हमर, बुझली? हे? बड़ा मुश्किल से लोग बेटी टाटी के शादी बियाह करे कि घर परिवार ओकर बसे, आ तू चाहे छी कि हमर घर परिवार उजड़ जाए। आय, कते मुश्किल से तोरा बियाह शादी कते भेल, धूमधाम से केने रहियै। आइ दिन के बाद एहन गलती नहीं करिए कि घर ताकि जा, हमरा घर जा। कोई कुछ कहे। बुच्ची, नहि कर। बाबू, नहि हमरा कर। नहीं पता चले कि हमरा चक्कर में आके एते बेइज्जती हेतै। हम कहियो नहीं सोचलिए रहे कि आके कोई लात मार के धक्का दे। की भए गेलै? बाबू, एहन बेटी किया जन्मैला बाबू? ए दिन हमरा किया नहीं मार देला तू? अरे हम सोचने रहियै के नहि हेतै गे, नहि बुच्ची, चुप चुप। हमर भैया के आ तोरा कते बेइज्जती करल के हमर सास बाबू। की भए गेलै? बेइज्जत भेलै, की भए गेलै? चुप चुप, बढ़िया से रहिया, बोले आइ के बाद कोनो गलत कदम नहि उठैया। तोर क्रिया गाय छो ना करवा। आगे तोरे चक्कर में हमरा झुके न पड़ल गे, हैं? चलो। घर बार। भैया, माफ कर दे भैया, बहुत बड़का गलती भेलो भैया हमरा कारण। तोरा सबके कते अरे चाचा, बेइज्जती करलो। अरे एहन कोनो दिक्कत नहीं चा। अरे कहै नहीं छै कि सुबह के भटकल अगर शाम के वापस चलि आबे तऽ ओकरा भटकल नहीं कहै छै। जा, जे भेलै से भेलै, आब बिसरि जाय एकरा। एहन तरह के कोई दिक्कत नहीं छै माय, हमसब आब चलै छी।